हम मीनू झा गोर लगै छी समस्त मिथिलावासीके। 2022के जितिया कहिया छी ओ सब जानकारी लऽ के, ओकर सही समय की छी ओ सब जानकारी लऽ के उपस्थित छी, अहाँ सबसँ साझा करऽ लए जा रहल छी। आओर जितियाके बहुत बहुत शुभकामना सब मैथिलानीके। तऽ सुनू, 16/9/2022 दिन शुक्रके नहाय खायल जायत। ओहि दिन माछ मड़ुआ खायल जायत, तेल खैर चढ़त आओर पितराइन खायत। 16/9/2022 दिन शुक्र, ओहि दिन पितराइन खायत, नहाय खायल जायत। 17/9/2022 दिन शनिके सुबहमे 5:30 बजेसँ व्रत शुरू हैत। ओठगन सेहो अछि, सभ गोटेके व्रतवाली सेहो ओठगन कऽ सकै छी। 5 बजे भोर तक ओठगनके समय यऽ, चाय पानि कऽ सकै छी। 17/9/2022 दिन शनिवार आओर रविके पारन हैत। 18/9/2022 दिन रवि दिन पारनके सही टाइम अछि 4 बाजिकऽ 49 मिनटमे। 18/9/2022 दिन रविके पारनके टाइम अछि जितियाके 4 बाजिकऽ 49 मिनटमे, यानि कि 4 बाजिकऽ 50 मिनटमे खाना खा सकै छी। ई अछि जितियाके सही समय। बहुत नीक दिनमे पड़ि रहल यऽ जितिया, ताहिके लेल जे पहिल बेर शुरू करऽ चाहब ओ बहुत नीक रहत हुनका लेल, ओ शुरू कऽ सकै छी। ई छल जितियाके सही समय। एक बेर पुनः सुनू, 16/9/2022 दिन शुक्रके सप्तमी तिथि अछि, जाहि दिन पितराइन खाइए, तेल खैर चढ़ैए आओर जे अहिबाती छी ओ माछ मड़ुआ खाइ छथि, जाहि दिन नहाय खायल जाइए ताहि दिन। तऽ ओ अछि 16/9/2022 दिन शुक्रके आ भोरमे 5 बजे तक चाय पानि कऽ सकै छी, ओठगन कऽ सकै छी। ओकर सही टाइम यऽ 5 बजे भोर तक शनि दिन, 17/9/2022 दिन शनिके 5 बजे भोर तक। ओकर बादसँ व्रत शुरू भऽ जायत। 36 घण्टाके व्रत अछि, खरजितिया अछि। आबसँ शायद हर साल 36 घण्टाके व्रत रहत, एना सुनबामे आयल। ई छल जितियाके टाइमिंग सही जानकारी 2022के अहाँ सबसँ साझा केलहुँ। आशा करै छी जे शायद हम अहाँ सबके ई सही जानकारी दऽ सकल हैब। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।